इहो ओढ़नी जान के जकाल भऽ गेलै। दालि दलहन सब चीज कऽ कऽ कुटि कऽ धऽ दै छी, तब करऽमे बड़ चिकन लगै। हमरा करममे तऽ लिखाइले एगो बियाह केलिए तऽ कहलकै जे बालू नहि है लुरि ढंग है, धीरे धीरे सीखतै। दोसरो के लिए ओहो घरमे सुतल रहै, कोन मन रोग वाली चलि एलै की जाने गेलिए। सबके है हमरे शौक है अथी भेल सिंगार पेटार कर आ दुनू के दुनू एक मुँह मिला ले तऽ वएह घरवाला से काम करबैत रह। नहीं भेलै अभी तक दाल के काम? भऽ गेलै। आय? तब जब अधहन चढ़तौ तब तऽ भए जेतै ने। यौ सुनू। कथी? कथी कहै छी? हँ। अखन हाँ। भोर के हमर खाना बनावे के पार है। हाँ। हाँ। आ साँझ में ओकर है। अखन हम बना दै छी, साँझ में हम नहीं बनाएब। देख। कह देलिए। गे तऽ छोटकी है तऽ तोरे बहिने दाखिल भेलौ ना? दाखिल ना, बहिन तऽ नहीं भेलै तऽ काम हम ओकर कैला करबै? देख ले, बेसी लबर लबर नहीं कर हमरा लए। तोरा अकेले देखियो हाँ बपाई घर में काम करते टाका घर दुआर तोरा तऽ नहीं सम्हरल तब ने हम दोसर बियाह केलिए। आ वो करा से सीखेबही तिखेबही तब ने तो बड़की दीदी बन कर रही और छोटकी बन कर रहता है। कैला हम हैं? ओकरा सिखेबै? आँय? हमरा तऽ उ दुर्दशा है जे दू दू गो घर वाली घर में बैठल है तब दालि दलहन करै छी हम ही। तऽ तेहन काज कैला केलो, दू दूटा बियाह कैला केलो जब नहीं सकै छी तऽ? अच्छा ठीक है, तऽ जो ना तू अखनी के खाना बना दही। हाँ। आ साँझ में नहीं होते ओकरा तऽ हमहूँ लागि भीड़ के कऽ देबी, बना देबी। तहन तऽ हमरो लाइक भीड़ दियौ जब ओ छोटकी के नंबर तोरा लोल बड़ चलै हौ। हम कहै तू बुझनुक छ, पढ़ल लिखल जते छथिन मूर्खो से बड़का मूर्ख। पढ़ल लिखल तऽ छियै, लेकिन अहाँ बड़ मानै छी छोटकी के, हमरा नहि दीदी। मानै छी, हमरा पता है। ए दीदी। वा देखिए। गोर लगै छी। खुश हम रहू। गोर लगै छी। कखन खुश रहू। एली खुश रे? रहू। अभी जस्ट एली, बड घाम है, घाम में आवे में बड दिक्कत लगी। अरे तऽ छत्ता लिअ तऽ या बचाई ना। छत्ता लगे। कहबो नहि कलकै, देखू तऽ। दीदी अथी लगे। या तऽ पानि तानि दियौ ना भाई के। बड पसंद है ना। ये माये पार्ले जी। हाँ। ये तो हमर फेवरेट बिस्कुट है पार्ले जी। बढ़िया केला आनला ओ को को पार्ले जी खाई तऽ हमरो हाँ। एगो के दैए तऽ नीमन लगे। हां, तो अभी या चाय या के छोटकी। दूध। खाने चला कि तू खावा। छोटकी। भाई के। अये। हाँ। अकनी घर में सुतल रहबै अनिया। हां, ये देखते हम एकटा ई खा। भाई है दीदी के हमर भाई है। भाई है। गोर लगै छी। खुशी रहू। जाइ छी, हमरा बड काम होबी कंगा। जाइ छली ना तऽ कहली जाइ छी दीदी से कंगा भेंट कर लै तो छी। खाना उना नहीं खेबे? जाइ छी, अबै छी तऽ खबै। ए कनिका पानी पीला ना। पानी पीत रहू ने, बड घाम है। अच्छा ठीक है। जाइ छी। अखनी के समय बड़ खराब जाय। हम जाइ छी तऽ। अरे अबैत रही है। प्रणाम, जाइ छी। हे, आ छोटके छोटके भाई निमन लगला। हाँ हाँ। हाँ ठीक है, जा। हे अरे हाँ, खाना पका के राख दै छी आओ। बहुत गे, तऽ भाई तऽ चलि गेलो। हाँ। एगो बिस्कुट ओकरा दऽ दही। ओकरा? हाँ दऽ दही ने, की भऽ मिल बाँटि कर रह। देखी ककरो मनमे ई नहि होय जे दूगो घर बार जे दू रंग के नेत है, लडुआ के तेहन मन नहीं। ई कहाँ दुने देबै तऽ दुइएटा है, हम खेबै, हमर फेवरेट बिस्कुट। ने तऽ बाँटि कऽ खेबै तऽ राजा घर जैबे, नहि तऽ चलि जेबै कतऽ कहाँ। हमरा नहीं जाए के है राजा घर, हमरा ही घर में जिंदगी बितावे के है तो। केहन भऽ गेलै कन्या देते। बैठ बैठ ना तो गाय, बैठ ना दह कहि ना दीदी। दिन भर तो बैठले रहे बेचारा के डाँड़ हे? पीठ दुखा गेल ते। मैं ओ ने कथी कतू कहै तऽ जेठ है तऽ जेठ के ओना नहि करतै। कहि ना दीदी, हमरा निमन लगैया, दे तऽ माफ कऽ दू। दीदी। हाँ। कथी दियो? बिस्कुट। बच्चा छियै, दूध पियल वाला बच्चा छियै। दऽ दियौ, दऽ दियौ, छोट है की करबै, अहीं के है कथी कहबै। टोला में लोग जब बजतै तऽ कथी कहतै, हमर जेठकी केहन है, सब दिन नहि कोनो काम कऽ दैया। हम ओना नहीं देती सब दिन के, लेकिन अहाँ कहै छी तऽ अहाँ के लबत से हम दऽ दै छी। हाँ तऽ मिल बाँटि कऽ रहतै लोक की जा। हे रात के पालो छ, बढ़िया से तरकारी तरुआ करिह। आइयो। हैं। एको बाजी ठंकुओ नहीं कहल के बिस्कुट देली तऽ। ओकरा साथी हमहूँ कहै छियौ ठंकू ठंकू ठंकू। अल अलकम। हैं ई सब दालि से दर रही लोक एहि ढंगसँ ओना ओना पिसा जतै, एना कऽ उठा लै है। हाँ। आ एकरा एना एना कऽ कऽ गोल बना देल, एना कऽ धऽ देल। आइयो। आँय। अहाँ हमरा बेसी मानै छी कि ओ छोटकी के? हम दुनू के मानै छी आ तोरा तऽ सबसँ बेसी मानै छी। सच? तऽ नहि तोरा मानै छौ केना काका सूरज भगवान के गीत गतै एना काका कथी साहब आ केरा बाजे फरलई घाउरा से ओई पारा सुगा मारा राय। सुनै छियै? आय कथी ये देखियो छोटकी बजबै हिरुकता। तैयार कऽ देता। ये ये गमाय गमाय चरवा धछिया हवा कहीं का अखन ते हमरा का हम तोरा बड़े मानै छियो मुने चल मोबाइल कहाँ रख दे अब वही जो है आ गया है। आय कथी डोन जका भन भनाइ छै हैं बैठ कऽ जरा केना बैठल है कोहनी आ जका जल्दी से खाना बनेबी छोटकी के भूख लागल है। छोटकी के भूख लागल है तो छोटकी के हाथ में घुन्नाठी लागल है से अपने नहीं उठ के खाना बनेते तो छोटकी छोटकी लोग हरदम कथी करैत रहे है। कहता हैं जे दुनू सौतिनी में भिन्न भेल है भिन्न कतौ होइ है एके गो घर है ना दिन के तोहर पार होत रात को कर पार तऽ आ दिन के कोन? देखी रौदा कतऽ से कतऽ गेल। नहीं तो कौन छौरी मौगी के सौतीन से मिलान रहे से हमरा कहता हमरा तऽ आँय? सब से मिलान रहल। इतिहास में कतौ नहीं है कि सौतीन सौतीन सटल रहते हर घड़ी। तऽ अखने लड़ि लेबै झगड़ि लेबै जब तक जे खाना बनबिही ना। जाइ छियै तऽ कतऽ चिचियाइ छी कंठ गोला भऽ जेतै एकरा। हमरा कहला कंठ गोला सारू भऽ कि जेतै। तोरे कंठा सारू भऽ गेल हौ। कंठ गोला वाली कहीं के खाना बनवाना में कोन मिर्गी धऽ लै है कि जाने गेलियै। हमरा रे छौरा भर दीदी गा दीदी हाँ गोर लगै छियौ। हाँ खुशी रह चल। आ पौना कतऽ गेलौ? बड़ा मुन्नी महा हो। के ये लैया के छा हो? हाँ, ये पीपी। पीपी ये खुश राखो गोर दादा लागै कोइला छियौ। गोर लोग ये बा जी जा कोना में गोर कर ये आब घर या केना केना लेला की की खेला कोढ़ी चरवा सब देखी त ओकर भाई एलै त दुनू गोरा सनेस लऽ के भीतरे चलि गेल। आ तरुआ कोरी बकरुआ फुट्टा के एको बाजी बदलै कि ओहू दी ओ दीदी हो तो ओकरो गोर लाग धचिया बा धचिया भी सब कोरी नै फुट जाई ई धचिया बा धचिया भी सबके बज्जर वाली सबके बज्जर गिर पड़तै कोरी फुटत पिलुआ जाय मुंह में सनेस खतै ताई मुंह में पिलुआ फैल जतै। आगे आती हो हवा। नहीं नहीं आती नहीं उठ गेल आटा उठ गेल है। आय अपन बाजी में केना भीतरी फुरफुरा के लगली भाई के सनेस। आय हमरा बाजी हमरा बाजी में केना दिउ न दीदी दिउ न दीदी ये कहू न दीदी के दियाला। आय हुत्ती नी कही की ए कते लोभी छे। आय अही छी हम छी लोभी। हाँ। हम तो देलियो ओइ दिन तोरा पारले जी एकटा। आय तू कोढ़िनिया छे गै। अरे अपने छी। ए हम ही छियो। हाँ। तब तो तू सुनर की छे। हाँ तो छी नहीं देखे नहीं छी। त अखन कहाँ कहलियो अही छी। आय अपना बात के दोहराबै छे हमर बात के तो बोलू कह दै छी। कथी ला नहीं बोलू? आय बेसी बाजै छे तू। हाँ, अखन नहीं रहे हमरा झगड़ा कर। परबा जकाँ मुँह चोर देबो। मचरियौ त? मचरियौ? हाँ। अखन जे हाथ लगा ले तो अब तक ठामे ठाम गिर जाबी। त गिरा के देखी त? हाँ, गिरे। अभी हम तोरा तोरा हाँ हाँ करै छी। त कथी न न करो। आय मरकी वाली कहीं की कोरी फुट्टी हाथ में पिलुआ फरे एकरा। कोरी फुट्टी ये सुनै छियै? हाँ, कथी जे बोले? हम नहीं सकै छी ओकरा जोरा झगड़ा करे ना देखियौ गा। झगड़ा करी। हाँ जा झगड़ा करूगा नहीं तो हम फांसी ला के मर जाए। दैया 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 ओहन बात करा करे छै फांसी लगा के मर हाँ, जाए। जाओ ना त। हैं? देखो ना। अहाँ चुपचाप रहू वहाँ पर हमर प्राण निछावर रही। हाँ तो जाओ ना। हमर दीदी रे कतू वाला ना हाँ। तो तोरे देख लेबा। अरे हमरा कुछ हो तो ओकरा नहीं हो अहाँ शांत रहू तऽ देखै छियै। त हमरा सिखाबै अरे है कोन कोन कथी? भोरे भोरे के मौस खैने छे तऽ खरिया कर कुटुम्ब आइल तऽ कौ कौ धौ धौ करऽ लगे जाइ गेलै। ए अहाँ उ छोटकी के पाट से लड़ल आइली? आय? ककरो पाट से नहि लड़ै छै ओना कहले ओकरा कहले मुँह बिझका के गेलै या घर में कहल। आँय? मुँह बिचका के गेलकै कहाँ दुनी आब हरिन के दवाई सुगर देतै। आय सुगर कैला देतै जेठ भेल छठ बैसाख भेल उ ऊपर तकर पर करै छै। हां त आँय? बैसाख नहि होतै ऊपर। तोरा नहि जानै छियै तोरा नहि जानै छियै एक नंबर के लबरी छै तो। अहाँ त ए अहाँ त लबर सटका छियै। हाँ। बदल ने केना नचिनिया जी खा करी। अहाँ तू चुप त रह। हीरोनी छै ना। तऽ रहतै ना। हीरोनी छै ना। रहतै ना। बेसी बात दीदी पौना कल के चीर देबो। है ओना नहि कर। कथी करबै? है देख देख ओना करे रह धुमस करै छी गाय। ए ए उठा के बाजार देबो। पकड़ ता। कैला बाजार तऽ तो कैला लड़ै छै उठा छोट के बाजार देबो दीदी के बेटा कहाँ दुनी। बुझै छै गै। हैं बजने बिया केना कुछ भेल। करी देखो ना बोला के नहीं करी अथी के चुप कथी चुपतै? एकटा बात हम कहै छी। हां हमर भाई जे आयल छलै ने दूटा पार्ले जी लेके आयल छलै हाँ। एकरा नहीं दै छली। अहाँ कहली दऽ दहिनो बहिन हौ दऽ दहिनो बहिन हौ एने हम सुन। देलियौ ना। बैठो के तोरा दिमाग न हो। कथी ला? तोहर भाई बिस्कुट लऽ के आयल। हाँ। आ ओ एलैया जे कुत्ता खाइ है बिस्कुट से बिस्कुट लऽ हम के तऽ- ओहि ला तो कहला नहि। मारै छै बिस्कुट वाली। पार्ले जी लैलके हमरा। हम देखलिए आ धोछिया आई हमरा एको अपने छी धोछिया। हे ओकरा धोछिया ही कहबी त अखन के हम हां चावल तो चुप अखनी तोरा पाछ लोभी पर मौगी कथी मौगी अपने छी चावल कथी चावल कहलिए बस हाँ, बस हाँ। तू ओकर भाई छे हाँ। ओकर भाई छे अपने भाई छे हाँ, तोरो भाई ए अपने भाई है तोरो भाई तोरो अपने भाई अपने भाई छे आय तोरा हाथ में बजर गिरल छलौ के कोन के छलौ भोय खौ के कही के तखने से देख जे नर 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 नरहिनिया दक कहने है घर में बेसी बाजै छियै। कुकुर बिलाड़ दक बेसी बाजै छियै आय तोरा धक्का देबी गाय धक्का देबी गाय चीर देबै हम कहै चीर देबै गे गे झगड़ लगौनी गे धोछिया ही चोरे फोटनी ओकरा साथ लड़ली ही त बुझ ले अब तोरे नंगिया पिलुआ फरतो भाई के हे कैला मार ओकरा ले देख त भैया चलो ना करै छी अहाँ कैला तोहर तोहर बदला तोहर भाई सब तो शांत रह ना हम अकेले काफी छी अगे है तोरा मारा के जते मारा के हम जीतबे त हमरा से कर कथी बुझै छियै कथी बुझते गाय तू ओकरा दखनी तखनी गरी आबैत रहै छी वो कत भाई पर आ के आयल है आँय? तोरा बियाह के कने छो भाई के आयल है मतलब एना हमरा हमरा अहाँ सिखबै छी हमरा या दैया गा हमरा सिखबै छियै आय हे गा माय गा नहीं करबै। तू जीतै छा हे गा दीदी गा दीदी तोहर बहन केहन हौ अपढंग ही आँय? एकरा चलते हम लड़ै छियै देखि देख हाथ में तो देलकै हमारा अब खाना बनाउ छटकी से हम जाइ छी पलंग पर टांग अरे दया गा दया गई गई मर के धोछिया केहन रुदल के बहु भऽ गेल गए केहन गर खरबी भऽ गेलै खाली गारि तोरा अबैयो आ पहिले गारि पढ़ै छलैया तऽ गारि से हम जीत जाइ छलैया आब तऽ मर इहो सब केहन भरदुल ही भऽ गेलै कोनो काम धंधा नहि हो तोरा आय बुझैया आइ मर्दबा मारि नहि खेलकै या तऽ छट दबर जेटकी से मारि फंसा लैया हमरा मारि खिया दे हां हमरा कहलक छी आय, तऽ झटकियो दीदी से पिटाइ खेलऽ तऽ हमरा दीदी से कते पिटाइ खाइ देबऽ कैला तोरो दीदी हमर मारा पीटा वाला हाँ आय गया गया दैया गया बच कर रहो मरलै गे गे तोरा आब हम घर में ने रह देबो से बुझ ले त कतऽ चलि जेबै मिलजुल के काम कर आ बेसी यक्षना पाउडर लगा कने छमक अबैत रहत कोइ दे नहि पछबे नहि तऽ इहो मारऽ लागत हमरा।